टुडे न्यूज के साथ में। म्याजिक फुटवेयर, हिँडौँ सफलताको बाटो। नमस्कार, टुडे समाचार में अपने के स्वागत है। हम प्रमोद शाह। समाचार शुरू करी मालपोत कार्यालय परसा में छापामारी भेल संबंधी प्रसंग सँ। मालपोत कार्यालय परसा जिला प्रशासन कार्यालय छापामारी केलक अछि। बृहस्पति के रात 8:30 बजे के समय में जिला प्रशासन कार्यालय परसा आ वार्ड प्रहरी कार्यालय वीरता के संयुक्त टोली छापामारी केलक अछि। छापामारी में मालपोत कार्यालय परसा के निमित्त कार्यालय प्रमुख सुमन कुमार झा सहित 15 गोटे पकड़ाव पड़ल अछि। अबेर राति धरि मालपोत कार्यालय खुला कऽ गैरकानूनी कार्य भऽ रहल से सूचना के आधार में छापामारी केने वाडा प्रहरी कार्यालय वीरता के प्रहरी निरीक्षक राजेश राजपुरी बतौलनि। प्रहरी निरीक्षक पुरी के अनुसार छापामारी के क्रम में पकड़ा पड़ल निमित्त कार्यालय प्रमुख सहित 15 गोटे के थप अनुसंधानक लेल जिला प्रहरी कार्यालय परसा में रखल गेल अछि। टोली मालपोत कार्यालय के परसा के निमित्त कार्यालय प्रमुख सुमन कुमार झा सहित 6 गोटे कर्मचारी आ 8 गोटे अन्य जग्गा दलाल सहित 15 गोटे के कार्यालय में नियंत्रण में लेने परसा के सहायक प्रमुख जिलाधिकारी भीमकांत पौडेल जानकारी करौलनि। नियंत्रण में रहल बाहरी व्यक्ति में धर्मेंद्र शाह, रमेश यादव, लेखमान कुमार यादव, ज्ञानेन्द्र प्रसाद यादव, वीरेंद्र कुमार शाह, राजेंद्र प्रसाद चौधरी, विजय विक्रम शाह आ रवि भूषण प्रसाद पटेल रहल छल। राति 8 बजे धरि कार्यालय में बैस कऽ काज केने भेलासँ राति के समय में भेल काम के बारे में छापा मार गेल टोली निमित्त कार्यालय प्रमुख सहित कर्मचारी संग शनाखत करौलक अछि। एहि विषय में थप अनुसंधान भऽ रहल पौडेल बतौलनि अछि। विश्व स्वास्थ्य संगठन WHO corona virus के संक्रमण से मृत्यु होबय से प्रतिबंध लगाबऽ अपरिहार्य रहल बतौलक अछि। यूरोप में कोरोना वायरस के दोसर लहर शुरू भेल कहैत WHO एहिसँ बचऽ नया निर्देश के पालना करऽ पड़बाक में जोर देलक अछि। ओ यूरोप में आब दैनिक 1000 से बेसी गोटे के मृत्यु भऽ रहल चेतावनी सेहो देने बीबीसी जनौने अछि। पिछला 24 घंटा में फ्रांस में 30,000 से बेसी संक्रमित थपायल अछि। एहिसँ पहिने बुध दिन 22,500 संक्रमित थपायल छल। कोरोना संक्रमित संख्या बढ़ल संगे फ्रांस सरकार आइ से लागू होबय जकाँ राजधानी पेरिस सहित 9 शहर में रात्रिकालीन कर्फ्यू लगेबाक निर्णय कऽ चुकल अछि। तहिना बेलायत में सेहो सामाजिक कार्यक्रम कर रोक लगाओल गेल अछि। फ्रांस, इटाली, पोलैंड आ जर्मनी लगायत के देश में परीक्षण के दायरा बढ़ौने संगे संक्रमित के संख्या सेहो अहिना बढ़ि रहल अछि। न्याय परिषद से उच्च अदालत में कार्यरत 80 न्यायाधीश के सरुआ केलक अछि। प्रधान न्यायाधीश चोलेन्द्र शमशेर राणा के उपस्थिति में बुधदिन बैसल परिषद के बैसार से विशेष अदालत के अध्यक्ष में न्यायाधीश प्रेमराज कार्की के सिफारिश केलक अछि। कार्की उच्च अदालत दीपायल में कार्यरत छथि। उच्च अदालत जुमला के न्यायाधीश अब्दुल अजीज मुसलमान आ उच्च अदालत सुर्खेत के न्यायाधीश नित्यानंद पांडे के विशेष सदस्य में सिफारिश कयल गेल अछि। विशेष के अध्यक्ष आ सदस्यत्व के सरकार के परामर्श प्रदान कयल गेल परिषद जनौने अछि। कार्की सूर्यनाथ उपाध्याय अख्तियार प्रमुख भेला पर अनुसंधान अधिकृत भऽ कऽ भ्रष्टाचार के उजुरी में अनुसंधान केने छल। कार्की नायब महान्यायाधिवक्ता तत्कालीन पुनरावेदन अदालत के न्यायाधीश बनल छल। विशेष के अध्यक्ष शिवराज अधिकारी के उच्च अदालत बुटबल के तुलसीपुर इजलास में सरुआ कयल गेल अछि। विशेष में सदस्य रहल कृष्ण गिरी के उच्च अदालत जनकपुर धाम के राजविराज इजलास आ दोसर सदस्य चंद्र बहादुर सारू के सेहो ओहि इजलास में सरुआ कयल गेल अछि। तहिना परिषद निर्णय अनुसार उच्च अदालत पाटन में सरुआ होबला में उच्च अदालत सुर्खेत के विनोद शर्मा, जनकपुर उच्च अदालत के बीरगंज इजलास के भीम कुमार ओझा, उच्च अदालत विराटनगर के महेश शर्मा पड़ियाल, उच्च अदालत विराटनगर के इलाम इजलास के अच्युत बिष्ट, राजविराज इजलास के शेखर चंद्र अरियाल, राजविराज इजलास के विपुल न्यौपाने, उच्च अदालत पोखरा के सुभाष पौडेल, उच्च अदालत बुटबल के दुर्गा बहादुर विश्वकर्मा, उच्च अदालत विराटनगर के धनकुटा इजलासक बबीता उप्रेती रहल अछि। उच्च अदालत बुटबल के दीपेंद्र बहादुर बम, उच्च अदालत पाटन के हेटौड़ा इजलास के महेंद्र नाथ उपाध्याय, उच्च अदालत विराटनगर के मोहम्मद जुनेद आजाद, उच्च अदालत तुलसीपुर के नेपालगंज इजलास के विमल सुवेदी, उच्च अदालत विराटनगर के ओखलढुंगा इजलास के किरण कुमार पोखरेल आ उच्च अदालत विराटनगर के नरेश्वर भंडारी सेहो उच्च अदालत पाटन में सरुआ भेल अछि। प्रत्येक 2 वर्ष में न्यायाधीश सरुआ हेबाक परिषद ऐन में व्यवस्था अछि, मुदा कोविड महामारी के कारण परिषद बैसार अवरुद्ध भेला से 2 महीना लेट कऽ कऽ सरुआ निर्णय कयल गेल छल। एहिसँ पहिने बितला आश्विन 21 गते न्याय परिषद बैसार से 114 गोट जिला न्यायाधीश सरुआ के निर्णय केने छल। टुडे समाचार में बेल भेलै छोटचिन व्यावसायिक विश्राम के। यसपालि आउन नमिल्ने भयो आमा। अँ यो दसैँमा निधार खाली नै हुने भयो। दसैँमा निधार खाली राख्न हुन्न नि बाबु। हाँस्दै खेल्दै सानो सानो खुसीमा भुल्दै हुर्किँदैछ नेपाल चोकोफनमा रमाउँदै नयाँ साथी बनाउँदै रिसाकोलाई मनाउँदै हुर्किँदैछ नेपाल चोकोफनमा रमाउँदै। नेपालको सर्वाधिक लोकप्रिय चोकलेटी वेफर चोकोफन। चोको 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 चोकोफन। यस डायरीमा मेरा सबै मिठा यादहरू छन्। मेरो हातमा यही फेभरेट ब्याट थियो जब मैले पहिलो पटक इन्टरनेसनल सेन्चुरी बनाएँ। यही बलले मैले फर्स्ट टाइम 5 विकेट्स लिएको थिएँ। ओडिआई स्टेटस पाउँदाको त्यो क्षण अनि मेरो पहिलो man of the match award पनि। मैले हासिल गरेको अचिभमेन्ट्समा मेरो मेहनत, सङ्घर्ष अनि मलाई साथ दिने मेरा फेभरेट चिजहरू छन्। सफलताको बाटो हिँड्ने ती सबैलाई म्याजिकको सल्युट। म्याजिक फुटवेयर, हिँडौँ सफलताको बाटो। ए त्यो रातोवाला होइन, हरियोवाला, हरियोवाला। ए सानोवाला होइन क्या, ठुलोवाला गाडीमा, ठुलोवाला। नमस्कार साउजी। नमस्कार, बसौँ न बसौँ। अनि उहाँ चाहिँ मास्टरवाला कि इन्जिनियरवाला? यो कान्छो इन्जिनियर। ए कान्छो इन्जिनियरवाला। अनि किन आउनुभयो होला? सिमेन्ट चाहियो त्यही भएर आइयो। ए ए ए कुन सिमेन्ट? राष्ट्रियवाला कि अन्तर्राष्ट्रियवाला? अखण्डवाला कि मेरुदण्डवाला? शक्तिवाला कि भक्तिवाला? जुनीवाला कि मनीवाला? ए साउजी, नेपाल गुणस्तर प्रथम अवार्डबाट पुरस्कृत असली ओपिसी सिमेन्ट। ए ए नो कम्प्रोमाइज वाला शिवम सिमेन्ट, ठिक रोज्नु भयो। नेपाल गुणस्तर प्रथम अवार्डबाट पुरस्कृत असली ओपिसी सिमेन्ट शिवम सिमेन्ट। क्वालिटीको मामलामा नो कम्प्रोमाइज। के पिउँ कि कुन चाहिँ वाला? आशा हो तिमी मेरो, भरोसा हो तिमी मेरो, तिमी नै हौ सपना अटुट, तिमी सहयात्री मेरो। टिभीएस बाइक वा स्कुटर किन्नुहोस् र जित्नुहोस् स्योर सर्ट रु 9000 सम्म वा 0% ब्याज दरमा फाइनान्स वा बजार मूल्य भन्दा थप रु 15000 सम्म एक्सचेन्ज बोनस पाउनुहोस्। साथै बम्परमा किने पनि नकिने पनि अपाचे आरआर 310 जित्नुहोस्। टिभीएस, दशैंको आशा। नाममै यसको शक्ति छ, नाममै संगीत छ, नाममै पहिचान छ, नाममै यसको जीत। तानसेन ओपीसी सिमेन्ट। छोटचिन व्यावसायिक विश्राम के बाद पुनः स्वागत है स्टूडियो समाचार में। अब बाकी प्रसंग। खानेपानी उद्योग तथा व्यापारी पिछला समय जारा बोतल के पानी के मूल्य अपना खुशी बढ़ाकर बिक्री कर शुरू कैने अछि। पानी उद्योग से वाणिज्य आपूर्ति तथा उपभोक्ता संरक्षण विभाग के अनुमति लकर वाणिज्य तोकने अधिकतम बिक्री मूल्य एमआरपी के आधार में मूल्य बढ़ौने दावी कयलक अछि। मुदा वाणिज्य विभाग पानी के एमआरपी तोकने रहितो ओ कार्यान्वयन करबाक विषय में निष्कर्ष नहीं लागल जनौलक अछि। विभागक अनुसार पिछला दिन में जार के पानी में गुणस्तर सुधार कर पड़बाक, महंगा मूल्य में बेचैतायल पानी में कीड़ा, जार के मुन्ना से पानी चुएदाल, कचरा गंदा जार में पानी बेचैतायल लगायत के उपराग सब आबऽ लगल अछि। विभाग से पिछला सावन आ भादो में पीबय वाला पानी के उद्योग में अनुगमन के तीव्र बनौने छल। ओहि समय करीब 4 दर्जन पानी उद्योग कार्रवाई सेहो पड़ल छल। मुदा पिछला समय विभाग के अनुगमन और क्षेत्र में केंद्रित भेलाक बाद फेर फाइन में उपभोक्ता ठगायल उपराग आबऽ लागल विभाग जनौलक अछि। जारा बोतल के पानी के मूल्य के हक के वाणिज्य विभाग बितला भादो 10 गते से लागू होबय जकाँ मूल्य तोकने रहितो संसदीय समिति के हस्तक्षेप के बाद वो मूल्य कार्यान्वयन में नहीं आयल अछि। तुलनात्मक रूप में बाजार मूल्य से बेसी अधिकतम खुदरा बिक्री मूल्य एमआरपी तोकि देलाक बाद विभाग के ओ निर्णय विवाद में आयल छल। मुदा एखन पानी व्यवसायी पानी के मूल्य बढ़ाबऽ लागल अछि। प्रतिस्पर्धी बाजार में प्रति जार 40 से 45 रुपया में बिक्री वितरण भऽ रहल पानी व्यापारी एखन मूल्य बढ़ाकऽ प्रति जार 50 से 70 रुपया धरि बनौने अछि। पछिला समय विभाग दसैँ दीपावली लगायत पाबनि लक्षित बाजार अनुगमन कऽ रहल अछि, जाहिमे खाद्यान्न लत्ता कपड़ा जेहन क्षेत्रमे विभाग के अनुगमन केंद्रित अछि। दैनिक 3 से 5 टा धरि अनुगमन टोली बाजार अनुगमन में खटेबा आ औसत दैनिक 18 से 20 व्यावसायिक फार्म में अनुगमन भऽ रहल रहितो क्षेत्रगत रूप में विभाग के अनुगमन पर्याप्त आ प्रभावकारी नहि भेल उपभोक्ता अधिकारी कर्मी के आरोप रहल अछि। Indian Premier League cricket IPL में किंग्स 11 पंजाब दोसर जीत निकाललक अछि। मिथिला राति भेल खेल में पंजाब रॉयल चैलेंजर्स बैंगलोर के 8 विकेट से पराजित कयलक अछि। शारजाह में बेंगलोर देने 172 रन के लक्ष्य पंजाब अंतिम बॉल में निकालोस पूरन छक्का प्रहार करैत जीत दियौने छल। पंजाब 2 विकेट के क्षति में लक्ष्य भेटौने अछि। जारी सीजन में पहिल बेर मैदान में उतरल hard hitter batsman Chris Gayle अर्धशतकीय पारी खेलनि। ओ 53 रन बनाकर रन आउट होबऽ पहुंचल छल। पंजाब के पारी के शुरुआत केएल राहुल आ मयंक अग्रवाल केने छल। पहिल विकेट के रूप में 78 रन के साझेदारी भेल छल। अग्रवाल 45 रन बनाकर आउट भेलाक बाद साझेदारी टूटि गेल छल। अग्रवाल 25 बॉल में 4 चौका आ 3 छक्का प्रहार केलक। ओहिके बाद क्रीज में आयल क्रिस गेल आक्रामक पारी खेलने छल। 45 बॉल फेस केने गेल 5 छक्का आ 1 चौका के मदद से 53 रन प्रहार केलनि। अंतिम ओवर के 1 बॉल बाकी रहला पर गेल रन आउट भेला पर 171 पर 2 रहल छल। ओहिके बाद क्रीज में आबि कऽ एक मात्र बॉल फेस केने निकोलस पूरन छक्का प्रहार केलाक बाद पंजाब दोसर जीत दर्ता करऽ सफल भेल। कप्तान के राहुल सेहो 61 रन में not out रहल। राहुल 49 बॉल में 5 छक्का आ 1 चौका प्रहार केलनि। बेंगलोर के युजवेंद्र चहल 1 विकेट लेने छल। ओहिसँ पहिने टॉस जीत के पहिने बैटिंग केने बेंगलोर निर्धारित ओवर में 6 विकेट के क्षति में 171 रन बनल छल। बेंगलोर के पहिल विकेटक लेल आरोन फिंच आ देवदत्त पडिक्कल 38 रन के साझेदारी केने छल। पडिक्कल 12 बॉल में 18 रन बनाकर आउट भेल। एक बाद क्रीज में आयल विराट कोहली उत्कृष्ट प्रदर्शन केलनि। ओ अर्धशतक से 2 रन से पाछा रहल। कोहली आ फिंच बेंगलोर के पारी आगा बढ़ाने छल। फिंच व्यक्तिगत 20 रन बनाकर आउट भेला पर बेंगलोर के स्कोर 62 पर 2 रहल छल। ओहिके बाद क्रीज में आयल वाशिंगटन सुंदर सेहो बहुत देर टिक नहि सकल। ओ व्यक्तिगत 13 रन बनाकर पवेलियन घुरल छल। टीम के स्कोर 127 रन भेल समय शिवम दुबे के क्षति केने छल। दुबे 23 रन बनाकर आउट भेल। एबी डिविलियर्स चल नहीं सकल। वो जम्मा 2 बॉल में आउट भेल छल। टीम के स्कोर 136 रन भेल समय कप्तान कोहली व्यक्तिगत 48 रन बनाकर आउट भेल। वो 6ठम विकेट के रूप में आउट भेल अछि। कोहली 39 बॉल में 3 चौका प्रहार केने छल। क्रिस मोरिस आ इसरू उड़ान not out रहल। मोरिस 8 बॉल में 25 रन बनौलनि तऽ उड़ाना 5 बॉल में 10 रन जोड़लक। अंतिम ओवर में 24 रन एलाक बाद बेंगलोर 172 रन के लक्ष्य देबऽ सफल भेल। पंजाब के लेल मुर्गन अश्विन आ मोहम्मद शमी समान 2-2 विकेट लेने छल। बेस तऽ टुडे समाचार एखन के लेल एतबे। हम प्रमोद के विदा दिअ। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।